नमस्कार, प्रणाम। हम अभिषेक कुमार, जिला बिहार से। अब ई देख रहल छी अहाँ सब और ई ए रॉयल देसी रेस्टोरेंट के उद्घाटन होइया और जाहिमे लदनिया प्रखंड के बीडीओ साहब द्वारा अथी देखियो कतऽ रिबन कटैया और अहाँ सब देख सकै छियै कते बढ़िया से रिबन कटत। और देखियो तऽ अभी देख सकै छी मुखिया जी, पूर्व के मुखिया जी और एतऽ बीडीओ साहब, अंचल पदाधिकारी साहब आयल यऽ। और जते लोग ई वीडियो देख रहल छी अभी सब गोटा ई वीडियो के जरूर शेयर करू ताकि ई वीडियो के थ्रू बहुत से आदमी सब आबि सकैया। और देखबै अहाँ सब देख सकै छियै अभी एतऽ ये ए रॉयल देसी रेस्टोरेंट के तरफ से 1/1/2026 के दिन गुरुवार एकर उद्घाटन यऽ आइ। और देख सकै छी उद्घाटन कते बढ़िया से होय वाला यऽ। देखियो देख सकै या तऽ चालू भऽ गेल यऽ और रिबन कटाय वाला यऽ। तऽ देखियो अहाँ सब बहुत बढ़िया रिबन कटि गेल। और देख सकै छी अहाँ सब सर के एंट्री भऽ चुकल यऽ। देखियो सर के एंट्री भऽ चुकल यऽ अभी, देख सकै छी अहाँ सब गोटे। देखियो अभी सर अपन बहुत पूरा ग्राम के ग्राम पंचायत पिपराही के जते मुखिया जी, पूर्व मुखिया जी और वर्तमान मुखिया जी सब गोटा आयल यऽ। और देख सकै छी अहाँ सब बहुत ही धूमधाम से तऽ उद्घाटन भेल, रिबन कटायल। और देख सकै छियै अहाँ सबके ज्यादा दूर जायके जरूरत नहीं आब, केला कि एगो पिपराही में खुलि गेल। और देख सकै छियै एतुका रेस्टोरेंट अहाँ सबके बहुत बढ़िया लागत। और एतऽ बहुत तमाम लोग पहुंच चुकल यऽ पिपराही पंचायत में। और देख सकै छियै अहाँ सबके जेना दूर जायके आब जरूरी नहीं है, रेस्टोरेंट में अहाँके सब चीज मिलत, हर चीज के सुविधा यऽ एतऽ, तब अहाँ सब जरूर। और देख सकै छियै अभी बहुत यहाँ पे जो है खास कर सुदूर इलाका है और क्या सोच के आपने ये होटल खोला, रेस्टोरेंट खोला? हमने यह सोच के खोला है कि देहाती इलाका है, इधर खाना खाने के लिए जो आते हैं उसको बाहर जाना पड़ता है, मिलता भी नहीं है। लेकर के पिपराही में खाना का व्यवस्था था। चलिए बहुत बहुत धन्यवाद आपको जो है खास करके आज हैप्पी न्यू ईयर भी है और साथ साथ जो है नया होटल खोले उसके लिए बहुत बहुत धन्यवाद आपको। लेकिन इस होटल में जो आप रेस्टोरेंट खोले क्या क्या व्यवस्था होगा ताकि जो हमारे चैनल के माध्यम से लोगों तक पहुंचे और आपके पास कस्टमर आए और आपकी व्यवस्था देखे, क्या क्या व्यवस्था है पूरी विवरण दे सकते हैं क्या? इसमें खाना का व्यवस्था है, चाइनीज का व्यवस्था है, इंडियन एवं साउथ इंडियन का भी व्यवस्था है। अच्छा, साउथ इंडियन का भी खाना मिलेगा जैसे इडली, इडली, सांभर, डोसा, सांभर, ये डोसा, हाँ, ये सब। ऐसा मतलब साउथ इंडियन के खाना भी यहाँ ये मिलेगा। सब भी। नॉर्थ का भी, नॉर्थ का तो आप है ही लेकिन साउथ का भी मिलेगा। साउथ का भी मिलेगा। हर एक प्रकार की भोजन मिलेगी। हर एक प्रकार का भोजन है। भोजन फास्ट फूड दोनों मिलेगा। चलिए बहुत बहुत धन्यवाद। और आप लोग को देख सकते हैं और इनका जो है चार्ट है, मेनू चार्ट है, देख सकते हैं। और आप लोग जरूर जो आए ये रॉयल देसी रेस्टोरेंट जो पिपराही बाजार में जो है खुल चुकी है और आज से उसका उद्घाटन करने के लिए यहाँ पे अंचल अधिकारी महोदय आए हुए हैं। चलिए उनसे भी जुड़ेंगे, बात करेंगे। खास करके जो है सेवा में हमेशा जो है प्रयत्न और पहल में। और अहाँ सब सुन लेलिए कि एतऽ बहुत प्रकार के जे खाना पीना हर चीज के सुविधा एतऽ देख सकै छी अहाँ सब। बहुत ही रेस्टोरेंट के तो उद्घाटन भऽ चुकल यऽ एतऽ वीडियो साहब। और देख सकै छियै अहाँ सबके अगर चाहै छी तऽ देख सकै छी अहाँ सब भनसाघर यऽ ई जे अहाँ सबके देख सकै छियै तऽ भनसाघर। और एतऽ हर तरह के जेना कि अहाँ सबके बर्थडे पार्टी, एनिवर्सरी, जे अहाँ सबके जते प्रकार के अथी होइए सब अहाँ सब एतऽ मना सकै छी। अभी देख सकै छी अहाँ सब। और ई पीछा जे देखियो एतऽ से जे एंट्री करबै तऽ पीछा पूरा हॉल यऽ, पूरा हॉल और कते बढ़िया यऽ देख सकै छी अहाँ सब। और अहाँ सब चलू और मिलबै छी अहाँ सबके। देख सकै छी अहाँ सब बहुत ज्यादा एहिमे डेकोरेशन भेल यऽ। डेकोरेट के बाद अहाँ सबके गेटो पर का डेकोरेट देखलिए और आशा करै छी सब गोटे के ई डेकोरेट सही लगल हैत। और अहाँ सब बर्थडे पार्टी, एनिवर्सरी, चाहे कोई भी फंक्शन में अहाँ सब एतऽ ऑर्डर बुक कर सकै छियै या अपन एतऽ मनमे के अथी यऽ तऽ अहाँ सब एतौ मना सकै छियै। एहि लए देख सकै छियै ई भनसाघर यऽ, देख सकै अहाँ सब। और अभी देख सकै छियै कि हमरा साथे बहुत तरह के अतिथि सब पहुंच चुकल यऽ और देख सकै छियै ई जे मुखिया जी यऽ जे पहिले छल। और देखियौ, अहाँ से पूछै छी सर, सबसे पहिले अहाँके तऽ ई हमर चैनल में बहुत बहुत स्वागत। अहूँके स्वागत, अहाँके दर्शकके भी स्वागत। अहाँ ई पिपराही में जे नव वर्ष के सब दर्शक के, श्रद्धालु के, गांव घर के लोग के, सबके बहुत बहुत ढेर सारा शुभकामना। अहाँ सब ई कहू कि पिपराही में जे रेस्टोरेंट खुलल, ए रॉयल देसी रेस्टोरेंट, अहाँके की विचार यऽ एहि पर? हमरा सबके विचार तऽ बहुत सुंदर है जे विष्णु जी के लड़का ई खोललथि है। विष्णु जी सब परिवार मिलकर खोललथि है। एहि तरहक रेस्टोरेंट जे है से पिपराही बाजार में नहि छला, आइ खुजल है तऽ बड़ी खुशी है। लेकिन ई होबाक चाही। रोजगार भी भेट गेलै, कम से कम चारि पाँच आदमी तऽ एहिमे रोजगार में 6 आदमी लागल रहतै। तऽ अभी देख सकै छी अहाँ सब, हमरा मुखिया जी जे दिलीप जी यऽ, और देख सकै छी दिलीप सर से बात भेल और अंचलाधिकारी अतिथि सर से बात करै छी। सबसे पहिले सर, अहाँके तऽ हमर चैनल में बहुत बहुत स्वागत। स्वागत है आपका, नव वर्ष की शुभकामनाएं। सर, एहि प्रखंड, लदनिया प्रखंड में जे ई तरह ए रॉयल देसी रेस्टोरेंट खुलल, एहिसे अहाँ सबके की अथी यऽ, कनि बता सकै छियै? इसको एक स्वरोजगार के रूप में अपना ये शुरू कर रहे हैं। बहुत बहुत इनको शुभकामना है और हम लोग का सहयोग हमेशा रहेगा और स्वरोजगार की तरफ युवा बढ़े। स्वरोजगार से खुद तो रोजगार मिलता ही, अपने साथ साथ तीन चार लोगों को रोजगार दे सकते हैं। बाहर जाके 10,000 15,000 का नौकरी करने से तो बहुत ही अच्छा काम है, तो इनको बहुत बहुत शुभकामनाएं इसके लिए। और अभी हमारे पिपराही पंचायत के जो समिति सर है, वो सब भी हमारे साथ जुड़ चुके हैं और उससे भी पूछना चाहते हैं कुछ। सर, यहाँ रेस्टोरेंट खुला तो आप सबको कैसा महसूस हुआ? बहुत खुशी भेल हमरा और हम एते खुश छी कि से हमर गांव में एते बढ़िया रेस्टोरेंट भेल, जैसे हमर गांव के सब व्यक्ति के जे है से लाभ उठा पाते। एहिमे जे शादी ब्याह के, उपनयन, बर्थडे पार्टी, जे भी फंक्शन होते, सब फंक्शन में आके अपन उनकर लेल स्वागत छै और स्वरोजगार हेतै और एक रोजगार से कम से कम पांच गो लड़का के रोजगार मिलते में वेटर के सुविधा रहते, किचन के, सब कुछ के, सब कुछ के सुविधा मिलते। बहुत खुशी की बात छै और अहाँ के चैनल के से माध्यम से सब दर्शक के हमरा तरफ से हार्दिक नव वर्ष की शुभकामना। और देख सकै छी अहाँ सब तऽ सुनि लेलियै ए रॉयल देसी रेस्टोरेंट के तरफ से और देख सकै छी कते भारी मात्रा में यऽ। तब अहूँ सब ई जे यऽ लदनिया प्रखंड के पिपराही गांव में और ई मेन चौक पर उपस्थित यऽ और बता दी कि अहाँ सब आउ और मौका के फायदा उठाओ। जय मिथिला, जय मैथिली।